घुसुक घुसुक का घुसुक घुसुक कांगना बहराय होय छै देह में रोग नै छौ आ खाय नै छी कनटुट्टू छी त कह त रहल छै माय आब केना हम काज करियै ई बताउ। बाप रे बाप कह त रहल छियै माय एक भिनसर से की कहली हन आ एक कप तू चाय ने हमरा बना के देले जेना कि लगे छौ कि बाप दहेज में ना हमरा बेटा के 5 लाख रुपया देलको तैना तोरा महारानी बना के घर में रखियो नै गे। हैं बाप माय के काहेला किछो कहै छथिन। बाप रे जते जुड़ले ओते त देबे केलका न हिनका सबके। ये उठ उठ धसिया उठ। बाप माय के गारि दै छियौ त बड हानि होइ छौ। एतनी अगर हानि होइ छौ त किया ने कहै छौ भिखमंगा क आ जे धार नै छौ जे दहेज वाला रुपया से द दितो हमरा बेटा के आ के तोरा से कर्जा मांगे छौ तोरा बाप से जे बोहा पता के लाज लहाज नहीं होइ छौ ओकर अथी टाटी वाला फौती वाला हेजा वाला के से गे। हमर बाप कतऽ से आनि कऽ देते, ओ तऽ अपने गरीब छथिन। हमरा बेटा के किस्मत जरल रहे जे भिखमंगा घर में बियाह हम कऽ लेलियै। अगर जानतियै भिखमंगा के खाय के उपाय नहीं छै तऽ हमरा बेटा के उ सब चीज देतै कतऽ से? आँय ठीक है जा तुम चाय बना दै छी। हम चलि जाइए कहि देलियौ हन मौगिया ई जे ललपेना आ मेकअप सेकअप जे कऽ कऽ आ एकदम से घर में जे महारानी बनेने छियौ से सब बाहर कऽ देबौ। हमरा गुदरी पहनबै तऽ टाइम लगतौ समझ गेलही। जल्दी से काम काज कऽ कऽ आ अथी कऽ कऽ रखिहे घर में। हम आबै छियै ओकरा घर छोटकी के अंगना से ओकरा बेटी के बड़ तुहार आबै छै देखै लए समझ गेलही। आ एको गो जे मौगिया मुनसा अंगना टपि गेला ककरो लग लुतरी फुतरी वाला बात बजलै हन तऽ अयबौ तऽ लोल के सेद देबौ। जखन तखन हमर साउस हमरे गंजन करैत रहै छथिन। ई नहि बुझै छै कि हमर दोस्त थोड़ी छलै जे हम एना केलियै। हमर माय बापके गलती छलै जे हमर माय बाप एहन घरमे बियाह करा देलक। जब एते कायदे नहि छलै तऽ कैला एहन घर खोजलकै हमरा लए नहि खोजते रहए। दिन राति हमर साउस हमरा ताना दैत रहए, घरवला तऽ कनियो नहि गुदाने हमरा। समझमे नहि आबै हम की करियै। जाइ छी अभी हम मायके फोन करबै, फोन कऽ कऽ तब ओकरा सारा बात कहबै। हम नहि रहबै घरमे। देखै छियै फोन लगा कऽ मायके बात होइ है कि नहि। कहाँ चलियै अहाँ? आइयो की भेल? सुनू ने एने एने आउ ने बाहर। कथी लए हमरा बाहर बोलबै छी अहाँ? कतऽ चलि गेल छलै? खाना आर तऽ खा लेती रहए ने, बनल छलै खाना पीना। खाना हम खाउ चाहे नहि खाउ अहाँके ऐसे कोन टेंशन है जे एना कैला बाजै छै? तऽ माइयो हमरा डाँटि कऽ अहाँके गेल हन, अहूँ हमरे पर बाजै छियै एते जोर जोरसँ। जब एतबे फिकर है अहाँके हमरा तऽ किए नहि कहलियै बाबूके जे दहेजमे पैसा गछने छलहुँ दे दिएला हमरा? मतलब दुनू माय बेटाके दहेजेके पैसाके अथी लागल है। तऽ दहेज के सब की करबै एते पैसा लऽ कऽ? जेकरा जते जुड़ले देबे ने केलक। इन्नी उन्नी जे हम घूमि रहल छी निठल ला तऽ ओ पैसा रही तऽ हम कोनो बिजनेस उजनेस करती ना उ लेके पैसा। एना थोड़ी है माय बाप के पैसा से अहाँ कते खाली बोल देलक बस हो गेल। हमरे पर अहाँ सब बजै छी। हम की करियै? हम कतऽ से आनि कऽ अहाँ सबके पैसा दियौ? अब जहाँ से भी दू अपना बाप माय के बोलियौ कि हमरा पैसा चाही और हमरा माय के पैसा चाही, हमरा कुछ नहीं पता एहि के बारे में। ठीक अहाँके जे करे के हो करू, हमरा नहीं मालूम। सुनियौ सुनियौ माय की कहि रहली, सुनियौ कनी। रे हम तोरे तकने फिरै छलियै कि जे कतऽ छै गेलियै रहै ओ काकी के अंगना नहीं कोइ एलै तऽ हमहूँ घुरि कऽ चलि एलियै। तऽ हम की करू? इन्नी उन्नी घूमैत रहै की छी। सुनियौ? तू सुनही ना, तू माथ पर चढ़ैने छी। रे हम तऽ ठोठी में एकरा बाप के हाथ लगेबै आ अतरी सहित घीच लेबै। जे करे के माय मौगी नहीं छियै। हम तोरा ऊपर छोड़ि देने छियौ ठीक। तोरा जे करे के हौ कर तू ठीक, चाहे भगो एकरा घर से चाहे घर में राख, ऐसे हमरा कोनो मतलब नहीं है। केहन बात अहाँ कहै छी? हम घर से हमरा भगा देती। अच्छा अच्छा, ना तोरा बापा के कर्जा खैने छियौ जे तोरा माथ पर बैठा के रखबौ, घर से नहीं भगेबौ। जे हम अपना बेटा के ने तोरा से नीक बहू कऽ देबै समझ गेलही। आ ओहो में की 5 लाख दहेज लेबै। तऽ हमहूँ शादीए कऽ कऽ ने आयल छी। शादी कऽ कऽ? शादी तोरा फ्री में नहीं कहने रहियौ समझ गेलही। तोहर बाप कहने रहौ जे 3 लाख रुपया देम आ एगो अहाँ बेटा के अपाची देम। हमरा से सब अपाची सब गेलै मरवावेला पता नहीं जकरा कहाँ आते उपे जते कर बेटा के देखै छी देने छै हु हेते एगो मुँह वाला मोटरसाइकिल आ चढ़ि लै छै दुनू से बौआ चलि जाइ छै। हमरा बेटा के तऽ शौक जहन सब घटिया जड़ि देलकौ तोहर बाप जे जड़ि देलकौ। आँय हमर माय बाप कतऽ से अहाँके आनि आनि कऽ देत जे हमरा रोज अहाँ सब मारैत रहै छियै, एते गंजन करै छियै? अगर तोरा बाप माय के रुपया नहीं छौ दै के तऽ तोरा गंजन करै छियौ ना तऽ चलि जो एतऽसँ। नदी जे छै ओहिमे डूबि कऽ मरि जइहे, नहि तऽ जहरो खा कऽ मरि जो, हम फरिया लेबै। देबै थाना। जो तू हियां से हमरा नहीं पता, तू पगलो नहीं हमरा सबके दुनू माई बेटा के। तोहर नखरा सुन सुन के हियां पे हम सब पगला गेल छी। एक त खाइ छै फ्री के बैठल हियां पर। रे खाय त खा सारी नुआ लोल पेना देखै नै छी मेकअप सेकअप। हम त एहि दुआर देने रहै छियै कि जे कोइ हैबा डाही भैबा डाही नै के टोल टोलबैया डाही की जे पुतोह के एते गंजन करै छै, समझ गेलही? एकरा त कहलो भीतरका मार मारै छियै घर में जे कोइ देखै नै, आ तैयो नै बाप के कहै छै जे दै ले रुपैया पैसा। सही बाप के फोन लगा आ न त तोहर एकेटा उपाय हो, हम सब तोरा देख नै चाहै छौ। ठीक हमर बाप के तब देते पैसा, अहाँ के पता है ना जे गरीब है। तोहर बाप गरीब छौ ना, ओकरा पास रुपैया नहीं ने छौ दै ले ना। तू चल, तू देखी अपन जान बचा के त से चल जो। बाप के कहिए जे बाबू तू रुपैया नहीं दलहो ते हमर साउस हमर से भगा दलके घर से, या त तू रुपैया दहो आ या नहीं त फेर हम तोरा दुआर पर बैठबो। हम बाप my नहीं जेबै, ओतऽ जेबै त की कहते हमर गांव समाज के लोग? तू कहीं भी जो केना भी जो ऐसे हमरा नहीं पता, लेकिन तू जो हियां से बस। हम नहीं जेबै बाप my, हम एथे रहबै। ठीक छै, जा घर जा, घर जा, वहाँ जा खाय ला निकालियो हमर बेटा खाय। बौआ की my ई माथ के दर्द ने ओइना नहीं छूटे वाला छौ। त केना छूटते बता ना तू? जब तक भिक्स नहीं लगे त ई दर्द दिनो दिन बढ़ल जाइ छौ। आ माथ में की ओकरा साथ साथ हमरा करेजो में दर्द उठऽ लगलो आइ काल्हि। जब तोरा उठे हो त हमरो ना उठे हेगे। सुन ना, हम एगो प्लान सोचलियै। ई ठक्कर घर से निकलतौ आ न ई बाप के फोन करै छौ रुपैया दै ले, त एते मार मारै छै दुनू माइधिन आँय। आ तैयो देखै छी एको बेर चुनमुनाइ छौ नहि चुनमुनाइ छौ। एकरा कहुना के साफ कऽ दही आ तकर बाद मरि जेतै तऽ दुनिया कोइ किछु कहतै तऽ कहबै अपने मरि गेलै, बुझला? तोरा दोसर बियाह कऽ देबौ, दहेज लेबै, गाड़ी लेबै, सब चीज लेबै, ठाठ बाट सब फेरसँ बाराती सहित। ठीके में तू कहै छी की ई बात तऽ बड़ी दिमाग वाला कहले ह तू। ठीक सुन ना, हम जाइ छियौ अंगना से बाहर आ हम बाद में अयबौ। ओ ओकरा से प्यार से बोला ले घर से बाहर, ठीक छै? तकर बाद पानि मंगिहे चाहे किछो मंगिहे, अयतौ एने उएह साड़ी के लपटा दिहे गर्दन में, ओने से हमहूँ अबै छियौ, दुनू आदमी झीक कऽ मारि दिहे। ठीक ना? ठीक, जाइ छियौ। कनिया, ये कनिया की कहै छै? खाना निकालै छलौ। कनि पहिले पानि दू, कुल्ला उल्ला करब। पानि ठीक है। आबै छी पानि लऽ कऽ। छोड़ू ना, पानि नहि है तऽ की भऽ गेलै, हम खुदे पी लेबै कल पे जाके। अहाँ तऽ हमर दुलरी बीबी छी ना, ताहिमे टेंशन लेबैके कोनो बात नहीं है। आ उ जे माय बाबू बोलैत रहे ना my, हाँ, उ सब पूरा टेंशन छोड़ दू एकदम। केना टेंशन? तऽ हम माय के देख देख के हम बोलैत रहै छी ना, तऽ अहाँ से हम एते प्यार करै छी ना कि पूछू मत। अहाँ तऽ कहियो एना नहि बाजै छलियै, आइ काल्हि एना बजै छियै एते नीकसँ। उ सब बात छोड़ू ना, अहाँ तऽ हमर घरवाली छी ना, हम अहाँके घरवाला, तऽ हम नहि प्यार करब अहाँ से तऽ के करत? लेकिन अहाँ तऽ कहियो आइ तक एना बजबो नहि केलियै, तऽ आइ किया एहन एहन बात बजै छियै? ई बात ई ला हम बोलि रहल छी कि मायके डर से ना हम अहाँ से प्यार नहीं कर पाबै छी, लेकिन आइके बाद हम अहाँके कोनो तकलीफ नहीं देब। या ई सब की अहाँ पुराना जमाना जगता भोग तानने रहै छी। कल हटबै छियै, माय देखतै तऽ की कहथिन? अहाँके ना हम बाजारमे ले जायब और बढ़िया बढ़िया हुआ अहाँके लहंगा चोली सब खरीद देब। अहाँके आब कोनो टेंशन लैके नहीं जरूरत है, हम छी ना अहाँके पास। बस अहाँ हमरा देखू, हम अहाँके देखब, बस एहि कोनो दिक्कत नहीं। ठीक ठीके बात चलब पूरा। और जे अहाँके पसंद होत ना, हाँ, अहाँके हम घरवाला छी ना, तऽ हम नहीं अहाँ से प्यार करब तऽ के करत बोलू? से बात अहाँ ठीके कहै। सही में ना। ई की कऽ रहल छियै माय गे? ई की करै छियै अहाँ? बाप रे, देखतौ ना my. तू मलहम लगा रहल जा, तोरा बतने फोन बंद कर, अखन केकरो फोन नहीं उठे। हट माय गे, my तू एकरा मार जल्दी, कितने प्यार से तई फोन हेलो का, जल्दी मार एकरा। माय गे, की करै छियै? चाची, चाची कंट्रोल दिया या चाची। की भेलौ रे? ई की कर रहल छौ भैया? का कुछ कर छै? हमरा पुतौ के देखने छी गारा लागि गेल छले। नहीं नहीं, यहाँ सब एकर कंठ जामने छलियै या। के कंठ जामे है? खबर नहीं कर, है देखलियो भैया तोरा हाथ में का कंठ जामने। पगला तने भांग तने खा के आइल है। ए जो जो हमरा के कथि लिए ले हम आयल छली डोल लिए ला डोल लिए ले तू जो हियां से हम जाइ छी आदमी सब के कहेला रुक ए छौड़ा ठट्टी में हाथ दक बम कोता घिच लेबौ अखनी हमरा अंगना के खिस्सा जे ककरो कहे लगेले हन त तार तू चिन्हे नै छै हमरा कैसन आदमी छौ भाग हियां से जल्दी रे बेटा अब त हमरा डर होइ छै त की करिए छौड़ा तेहन छै लुतरा जे जाके भरि गांव कहि दो सही में मौगियो आ बुझि गेल जे मारि दे दुनू मिल के हम भाग नै जाय घर से सुन ना हमहूँ ओकरा प्यार करे छलिए अब तो वो और हमने और नहीं छुए देत हमरा और रे रे सरदुआ तू प्यार कर छली मौगी से मतलब तोरा ला मारे लगे माय तू कैसन बात सोचे छे रे कोन भाथीबा के फोन छियौ आ बाप रे की करियो बुझाइयो का दिन हमर खराब चल रहल या रे फोन बंद कर न रे बुझाइयो छोरा जाके कहि देलकै केकरो रे बाप रे बाप सारो दिना गिर गेली से एते चोट लागल है बाबू चललो नहीं होया की भेलो रे आंख में छी कुत्ता के तरह तू कमला भैया ना हां अपना कनिया के माने छले ओकर my उ मिल के दुनू कंठ जाबने छले साथ हां चल ना देखा ना भारी रे भारी बाप रे बाप चल सब छले रे ये सब छले या भौजी के मारे छले या अपना कनिया के अरे छोरा अपना जे दादी के जे घर में मार धारे छौ my देह पर से नहीं देखाय छौ आ दोसर के घर के माने अथी चूल्हा चौका निकाल ए त ई झूठ बोलता है झगड़ा तो सबके घर में होए झगड़ा केकरा घर में नहीं होए झगड़ा में त कंठ जाबने छला तू सब झगड़ा में आदमी कंठ दाब के मारे की अरे बात सुन के हाय कंठ नहीं दाब हाय तू कल लड़ाई कर छी देखी हम सब कंठ कले दाब ई को साल भर हमरा पुतोह के भ गेलै बियाह के कहियो सुनली हन जे हमरा घर में आइ तक सैडाइयो बैठो की भेलै हन आ सुनली हन से तो नहीं सुनलिए मगर कहां गेले भौजी बोलावा त सुतल छै हमर पुतोह घर में ए अरे तू देखली हन रे हां हम झूठ बोलै छी नहीं देखली नहीं नीक छै कैला झूठ बाजै छथिन ई सब हम सुतल छलियै ई झूठ कैला बाजै छथिन आ हाय हम झूठ बाजै छियै मौगी त झूठ नै बाजै छथिन हम सुतल छलियै कोनो देखी देखी बाबा अखनी झूठ बाजै अभी कहल के इहो झूठ बजै इहो झूठ बजै त अहीं अहीं साल खाली सच बजै छियै रे बौआ तू आब हमरे फंसा दही आ ये आँख उल्टी जका मन होइ छला त करे ससारे छली ना कैला झूठ बाजै छियै अहाँ दुनू my बेटा मिल के त हमरा फांसी लगाबै छलौ बाप रे फांसी हां हां सही कहै छला यहाँ हमरा फांसी लगबै छले अरे मौगी तोरा एक साल में एगो गार नहीं देलियो आ आइ तोरा हम फांसी लगबै छले त खराब हम दुनू my बेटा कैला झूठ बाजै देखी बौआ सुनी झूठ बोल रहल छी हम सब झूठ बोलै छी देखिए धछिया के देखलही नहीं सब झूठ बाजे हम बुझा दुनू my बेटा मिलल है ना मिलल है एक नंबर के बदमाश छै कोई नहीं मिलल है तोहर सबके दिमाग खराब हो गेल लग रहा है कथि हमरा सबके दिमाग खराब भेल है खराब भ गेल केहन तोहर my हो जे अपन सास के मारि देलकौ हैं आ जो तोर ननद ननदो के भगा देलकौ के नहीं जाने तोर my मरे वाला के रोकते हैं तोर my के नहीं जाने मोहल्ला में से कौन है खाली अरे हमरा की जाने छै मोहल्ला में आ सबसे दुनिया के नंगटी हम ही छियै सबके हम ही खुद ए ज्यादा फैफे तफे करे से नहीं आदमी कहला ठीक है अहाँ अपन बाबू के नंबर लाओ एना ई सब नहीं सुनते पुलिस थाना जब तक नहीं करो ना तब तक एना नहीं सुनते अरे ई मौगिया के भेज एकरे घरे एकरे घरे रहते जग हम घर चला जेबै हम बजाबै छै my बाबू के बार बार ये अहाँ my बाबू के नंबर लाओ ना एकरा दुनू के भी बता दै छियै रुकू my बाबू के जब जाके जेल तक पता चल वही में दहेज वाला रुपैया दे तो हमरा बेटा के यार त एते गंजन करै छै ए हमरा त बुझाय बेटा के जे जेल में जे चक्की पीसे पड़त तब पता हमरा चलत त बुझा रहलो कि तोरा जरूर कुछ एकरा साथ कैला गलत अहाँ सोच रहल छी हन मैं सनक बनल जाइ छी दिने दिने अहाँ फोन दिया हम फोन क कहै छी अपन my बाबू के रे छौड़ा ई छौड़ा त कहै छै चक्की पीसऽ पड़तै रे डर हो हाय सुन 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 क्या करनो मरदै छियै हम अपन एकर बाप के नंबर लै छै फोन करबै अहाँ दुनू के बात कहबै आ तब जेल में भेजावा चक्की पिसावा अहाँ सबके देखी बौआ देखी हे देखी सुनै के सुनु कनी अहाँ घर घर जा घर जा हे उकेला घर जेत रहू है देखी बौआ तू त खामो खाम बात के बतंगर कर दै छी ई क जे कोई भी my बाप बाल बच्चा के जन्माबै छै कते दुख काटि के पोसै छै पालै छै आ तोरा त पता छौ हमरा एके गो बेटा छै आँय आ तब हम शौक से बियाह शादी केलियै एकर बाप दहेज गछने रहै जे देब अहाँके एगो फुट्टी कौड़ी नहि देलकै हमरा आब की करबै गरीब छलै एकर बाप त नहीं करती ने अहाँ घर में रहै नहीं देब कहलकै कि बियाह हुआ दियौ अहाँके ने बियाह के बाद हम बेटी के विदागरी करबै साथ साथ अहाँके सब सामान देबै पूछी एगो रुपैआ ओ त अहाँ दहेज ला एकरा फांसी लगाबै छलियै ने दहेज लेना पाप है से नहीं अहाँके पता है तोरे चक्कर में हमरा ई दिन देखे पड़े हो आप ओ भैया हो गेलियै आप सब बात बुझ गेलियै तोर सबके आप माफ कर दा ई हम माई के चक्कर में पागल बनल छी खाली हमरा कहैत रहे पैसा पैसा मर जेतो my त पैसा ऊपर लके जेतो पैसा पैसा खाली कहैत रहे पूछा मत ऐसे मने एकरा कमाए ला भेज दीते तो इतने पैसा अभी तक कमा ले रहत रहे। चलू कनिया आज के बाद अहाँ के हम कुछ नहीं नहीं जाब अहाँ संगे, अहाँ अभियो फुसला के लऽ जाके मारि देब हमरा। भैया आइ के बाद ई सब नहीं करब अहाँ सब। आ दहेज लेना कानूनी अपराध छै, आज यहाँ के पता नहीं है। गलती नहीं होता, माई के चक्कर में पागल बनल छी, ठीक उहे हमरा खोचारत रहे अहाँ से लड़ाई माफी करे ला। मांगियो माफी। काकी यहाँ से गोर लगे छी, आइ के बाद जे है अपन पुतोह के देखभाल कर, आब जे भेलै से भूल जाओ दहेज वहेज के बारे में। केकरो नहीं बात कही बुआ, हम गोर लागै छी। आ, ठीक छै, हम सब हमरा आब केकरो नहीं समझ कहब। आबि गेल बुझली, जे केली से केली, आब एहन गलती नहीं करब। ठीक छै, आइ से हंसी खुशी के जिंदगी जीव अहाँ सब। चल भाई जाओ जाओ दुनू प्राणी घर में जाओ। और अहाँ सब की टुकुर टुकुर मेला तकै छी देखै छी? आँय, हम जे गलती केली से केली, अहाँ सब नहीं करब एहन गलती। आखिर ओहो तऽ केकरो बेटी छियै ने। आँय, बियाह कऽ कऽ लेलियै घरमे तभिए ने ओ अयलै, जबरदस्ती तऽ नहि अयलै। आ देखियौ ओहि दहेजके लोभमे फँसि कऽ हम और ओकर जान लऽ रहल छी, कते बड़ा हम घोर अपराध कऽ रहल छी। ताहि दुआरे अहाँ सबसँ विनती करै छी जे एहन अन्याय कोइ आदमी नहि करब।